एहन बुलंती पुतोह हमर भए गेल छै, एहि अंगना ओहि अंगना एकदम बेन जेना फुरै छै, जेना लगै छै गाम के मुखियाइन रहैया। कनिया हे अब कह बकलेला रामो लाल दा ये खबर पूछबै, घर में एको बेर अंगना घर में नहि रहै छै। कोनो से जड़ि मारि कऽ आबै छै आ अंगना घर में देखै छै इएह हाल गति। ए कोना गेल कनिया हे गौ बाप, कहबो अंगना घर में एते असरल पसरल रहै छै, छोड़ के चलि जाइ छै। बुलंती एक नंबर के बुलंती छै ई। कथी ले ओते हल्ला करै छै ये माय? जखन तखन ये ओते कस के लोग कहूं हल्ला करलक। बाप के हुड़ी आयल हल्ला करै छै हमे। हाँ? घर अंगना सुने छोड़ दै छी, आ भरि गाम बेन देना फुरै छी, टहलल फुरै छी। नहि, अंगना घर में काम भए जाइ छै तऽ हम कतौ जेबो नहि करू। आब तऽ हम लव धब कनिया नहि रहलियै, कनिया पुरान भए गेलियै। एना सुना ना। कथी? छौड़ा कतऽ गेलै? रामलाल बकलेल हा कतऽ गेलै? कहाँ देखै छै अंगना घर में दुआरि बतनाब? उ अहाँके बेटा छी, उ दूध पिया बच्चा नहि यऽ जे हमर गझनोटा तर में रहैया, अहाँ जानबै ने। अरे ई कोन बात छियै? हम चल गेलियै बाहर काम करै लए तऽ घर में तऽ घरवाली के पूछि के गेल हेतौ ने कतौ? जे घरवाली नहि खबर कहतै हमरा? नहि माय, जे बेटा माय से नहि टेरै छै उ कहूँ बहुरिया के कहल में करतै? नहि, ई तोहर गलत बात छियै। आइ काल्हि माय बाप के ककर बेटा टेरै छै? आइ काल्हि घरे वाली के कहल करै छै, से नहि देखै छा? खा चाटि के हमर ई बकलेल खा गेलै गो। माय ये। हाँ। कहलियै कि एगो बात सोचना छलियै, कहब? कह ने, ओना लोग सुनते एना कह ना। कहलियै कि माय ये, अपना आरके तऽ जे गरीब जीवन छै से छेबे करल छै। कहलियै आब मेला तेला तऽ भेल जाइ छै, से पंजाब पठा देतियै तऽ नहि हेतियै? मनमे एहन चलै छल हमरा। हम तऽ कहै छ कि दिल्ली पंजाब एकरा पठा देतियै, जीरी पीटतियै काटतियै ने, वएह ठीक रहतियै। हाँ, घर में रहै चलि छै। कऽ जे घर में तऽ कखन तो अंगना में ओकर टांग नहि टिकै छै, एहि चौक ओहि चौक 24 घंटा पान घेने घुरै छै। कखन तो दारू तऽ कखन तो ककरो संगे, कखन तो रहै अहाँके बेटा अंगना में। आब हैया मछरा कटैया, रातिया के नींद नहीं अबैया, कनिया मन परैया। पछबा बोहैया बोहैया मछरा कटैया, पछबा बोहैया बोहैया मछरा कटैया, रातिया के नींद नहीं अबैया, कनिया मन परैया। भैया हे रे देखी कोना से एला रे दिल लगुआ, कतऽ गेल रही भोरे से बहरेली? ए कतऽ गेलिए गे? खुटौना ब्लॉक में जे काम के लिए कहलिए मेला छै पैसा देते, कहने गेलिए ओहि कर्मचारी सब अपना खर्चा करे ले पैसा या लेबर कुली के पैसे नहीं, एकटा टका नहीं देलकै। कहलकै रामलाल मेला के बाद पैसा लिया, मेला के बाद ओकर घूर करबै पैसा। भोरे उठलिए वही पैसे ला दौड़ल गेल रही। अगर जेबै ने पैसा रे, मेला छै गे खुटौना के मेला, अरे गैरे मेला नहीं छै मेला, 10,000 लोग के भीड़ रहे छै खुटौना, 10 टोल में नामी छै। तो वही मेला में हमर मेला हमर कनिया पैसा नहीं खर्चा करती तो रामलाल के धिकेगी। बात तो तू सहिए कहली रे बकलेल, हा कनी मनी पैसा से मेला नहीं हेतै। की भेलै? अच्छा कह, अच्छा की समाचार, कथी के तकलीफ? ओना हटले रहू, यहाँ की समाचार पूछे लहे ले यहाँ। ए ककर घर वाला नहीं हेतै जे हाँ पैसा कौड़ी देने पे दुनू प्राणी कहने हेतै चलू मेला देखै लए, ओकरा तऽ सब शौक से एंटा डहि गेल छै बकलेलहा के। बाप रे बाप। अरे पहिने वही का सीत भरि दही रो, नहि तऽ अंगना में ये ओरहा डारी उठेतौ कार कौआ। एगे घर वाला जब आबै छै अंगना में तऽ कनिया के मुस्कान बढ़िया रही तऽ कतबो थकावट दूर भए जाइ छै, आ मुंह देखी तऽ केहन चंडाल जकाँ करने छै। हालांकि लिपस्टिक लगेने छै, गुलाब के फूल, मुस्कुराइ छै, अलग बात छै, लेकिन चेहरा पर एक रति होना चाहिए ने स्माइलिंग। देखी कथी के स्माइल? एहि पर स्माइल रहै छै। ई देना छियै एको टका? लोक सबके घर वाला देना छै। देखू तऽ अते लोक छै अड़ोस पड़ोस में, सबके घर वाला मेला देखबै लए लए जाइ छै। देखू तऽ ए कल के हम सुनरी पिया सुनरी आ गाम लोग बनरा बनरी, मतलब एहि दुनिया में घर वाला घर वाली अलावा और कोई नहीं कतौ किछो, माय बाप कोई नहीं कतौ किछो। माय बाप के जमाना गेलै, अर्थी प्राणी के जमाना एलै, जमनका जमनकी के बुढ़वा बुढ़िया के जमाना चलि गेलै। हाँ, बुढ़वा बुढ़िया जे होते हरान से जन्मेलकै पोसलकै पाललकै, बुढ़वा बुढ़िया गेल। तऽ ओहो अपन जमाना में जमान छलै तऽ देखै लए जाइ छलै। आब हम भेलियै जमान तऽ आब हम दुनू प्राणी जेबै ने, आ हमरो काल्हि भने बेटा पुतोह हेतै तऽ ओ सब जेतै। आ कहलकै गए गए बेटिया सब बुढ़िया सब हेतै आ छौड़ा सब बुढ़वा सब हेतै। अखनी ने जवानी धाक देखबै छी, आ जहाँ एकटा नस डैमेज भेलो कि टॉयलेटो पकड़िए के ने लऽ जाओ। अच्छा एनिया मैं एनिया कथी के टेंशन से कह रो कनिया कहै छै हमहूँ जेबै मेला, आ बूढ़ भेलियै आब तऽ हमरो मन के हमहूँ जेबै माँ भगवती दुर्गा महारानी के देखै लए, हमहूँ जायब मेला। अरे तऽ भगवान के घर में जाय के लागी पैसा टका चाही, मंदिर में जो आ मंदिर में माता के दर्शन कए ले चलि आ, एहिमे कथी के पैसा चाही? अरे मंदिर में चढ़ेबै ने कनि मनि रे, 10 20 25 चढ़ेबै ने, धिया पुता लए कुछो लेबै ने। अरे बाबा 10 20 25 तऽ भइए नहि जेतै, तते कंगाल एके बेर रामलाल नहि भए गेल छी की? हाँ तऽ नहि भेल छै तऽ हमरा पहिले 2000 रुपैआ दए दिअ, हमे लेबै चूड़ी लेबै, टिकली लेबै, एना लेबै, सिनूर लेबै, चूड़ी पिन्हबै, पायल लेबै, जते चीज हैत, मतलब बाजारमे जते चीज देखबै हम खरीदने जेबै, हमरा मन पड़तै तऽ। आ ई सब कथी छी? चूड़ी नहि छी? है पुरान भए गेल छै। ए एहिठिना कहना छै बाप के ने जुड़ा या बेटा के दरभंगा दिल्ली तलिक लगाम। ए, बात बात में फकरा नहीं पढ़े के, चुपचाप टका निकाल के दिया, मेला जेबे आ चलू संगे। संगे एना करू निये, जकर घर वाला जिंदा छै ओकरा कथी ले चाही चूड़ी या ओकरा कथी ले चाही अथी बिंदिया या टिकली आना। जब घर वाला एहि दुनिया से विदा लए के जेतै तऽ सारे चीज खोलि लै छै। खोलि लै छै कि नहि खोलि लै छै? मुँह एना ढेला देबै की तऽ बहुरिया नहि भेल छ? हाँ भेल छै। ए रामलाल, हम एतऽ ठाढ़ भेल रहबा। तऽ तोरे समझ एना सुन ना। हाँ। हमरो कमती से 3000 2500 से देन, हमरो बहिन बेटी भेटतै, नाति नातिन भेटतै मेला पर, हाँ भतीजी भेटतै, भतीजा भेटतै, देबै ने रे पाँचो सखा? की छै आइए ने यहाँ बूढ़ भेली तऽ 3035 रुपैआ। बूढ़ भेलिए तऽ और दाना देन ने, हमरा गोर लगतै धिया पुता, धिया ए, पुता दोसर खसुआ, हमरो दे 5000 टका निकाल। ए, दे। हे। आ हे नहि दे। ओहिठिना ओहिठिना अपने गाम के सब गोटा काका दादा भतीजा जे कनि तमीज से हाँ, बात। तऽ हम अपन घर में किछो करिए, हम अपन घर वाला के चूरबे करिए, कुटबे करिए, नाथबे करिए, ओहिसे लोक के की? की अहाँ सबके अपना घर वाला के चूरै छै कुटै छै? हेबे ले my भेलै बूढ़ सूढ़ कहिया टन दबर चलि जेतै, ओकरा दुर्गा पूजा में जाय दियौ, अपना आरके काल्हि खुना जेबै सबे टका। नहि, वएह खातिर तऽ कहै छी टन दबर चलि जेतै तऽ ओकरा कोन जायके जरूरी छै यै? हम छियै जवान, यहाँ छियै तऽ यहाँ ने जेबै मेला। जवान जहान करै छै कि बूढ़ सूढ़ करै छै? बूढ़ सूढ़ घरमे रहै छै। ओ भगवान, कौआ रहे या कोयली रहे, सार हमरा कौआ पकड़ा गेल छै। बोलियो एक रति लोग सुटेन पन बाजै छै, एकर तऽ तते खर्चा छै, मने जे एक बेर लगा दी, लेकिन सर आर के छै ते डर से नहि लगै छै। अच्छा एनिया एनिया मैं एनिया ले की कहै छी कहना। तोरा जे छै से कथी कथी मेला सब लगेने, मेला बड़ी डेंजर छै, बुझली? हाँ। लफुआ छौड़ा सब मेला में घुरैत रहे छै, धक्का मारले एने सब ओना। तोरा लए हम सब चीज नेने, की सब कहै छी से नेने, टेंशन नहि ले तू। बड़ मेला छै, ठेलम ठेला। मेले छै, खुटौना बाजार के मेला के तऽ ओहि 10 टोल में से तऽ तू जानते छी, हमरा से पहिने तू जनमल छी कि पछाड़ी? ए हाँ हाँ। देखै, तोरा से पहिने जनमल छियै हमे। पहिने, पहिने। हमे पहिने जनमलियै तब ने तोरा जन्मिया के ठड़ा केलियै। जी जी जी। कहै छै कि हमरा सब पाछू तू जनमल। अच्छा, मैं एहि सुन। पकलेली। जे जे तू कहबी से से नेने तू जो। एना सुन ने, जेबै केना के? तू एकटा चीज लै छी आ एकटा चीज बिसरि जाइ छी। पहिले हमरा पैसा दए दिअ ने, चलू ने, छोड़ि ने दियौ ओकरा। एना सुन ने। छै ने गार्जियन बने में टेंशन, बेटा पुतोह कहैत रहते जे बाप रे बाप, कहिया बुढ़बा बुढ़िया मरते जे फैल से राज करबे। बाप से भेंट भए जाइ छै गार्जियन करे में। कहियो तऽ अग्नि माइयो के राखऽ पड़तै बुझा के या बहरियो के राखऽ पड़तै, दुनू कोइ में से कम नहि छै। आ पैसा टाका छै नहि, अनुमंडल वाला अपना खर्चा कर लगे, हमरा नहि देलकै। ट्रैक्टर में माटि काटने रहियै जो धरो धर्म नहि देलकै पैसा। अच्छा हाँ। एना सुन, ठीक छै, मेला के छी, मुल्को छै, रेड़ा मेला कोई हमरा एक धक्का देत गिर पड़ब, बूढ़ लोग छी, मरि जाब। तऽ से नहि, तऽ मेला जाइ छी ने तऽ हमरा लए नाना आबिय खाजा, गाजा, लड्डू, पेड़ा, बुझली, उजरा रस भरी, लालमोहन, ए चॉप, कचरी, पानी पूरी, चटपटी, चॉप। जेना लगे छै एके दुए घंटा में प्राण छूटे वाला छै। हाँ, सही में छूटतै, खाइते खाइते ओकरा गरा लागि जेतै, टन सीना प्राण छूट देतै, आनि के दए देतै। हाँ, तू रही हा जिंदा 7 दिन के लागी। आना सुन ना। हाँ। जब मेला शांत भए जेतै ने, हाँ, 2-4 दिन तक मेला रहै छै बेसी घूमे ला। हाँ, हेते हेते ली तू। तकर बाद हम मेला जेबै, एकटा साड़ी नेने आबिय, एकटा चानी के बाला नेने आबिय ठक्का। हेते, ठीक छै। बिसरिया ने। नहीं नहीं बिसरबै जो। ले हम जाइ छो। हेते जो। नेने आबिय बाबू हमरा लए की। हाँ, ठीक छै। रस भरी और नेने अबी ना। अरे डीबे वाला किन में टेंशन नहीं लेने जो। उजरो वाला लिया, ललको वाला लिया, हम जाइ छो। हेते जो जो। अच्छा मैं जो तू सुति रही है जाकर। अच्छा हाँ, अहाँ सब की सब लेबे? ओते फरमाइश कर देलक जाय ने, ओकरे पूरा करे के हमरा नहीं बचल। ये सुनू ने ना, अहाँ के दुनिया में हम एते प्यार करे छी आ तब अहाँ रुसै छै। तऽ हमरा मेला लए कऽ जेबै ने, बुढ़िया तऽ आब गेल, आब हमरा मेला लए कऽ चल। और तोरी मेले लए कऽ जेबै? हाँ। ओहि दऽ कऽ निकलबै खुटौना, फूल परास, लाल परास, मोह परास, सबठे दुर्गा मंदिर बनल छै ने। लए कऽ जेबै ने? हाँ, अरे बाप रे। चलू ने तऽ।